एक रत्ती नहि जाइके मन करै आ ई जिद भइ नहि कि चलू तऽ चलू। हाँ? यै, पीने छियै? कहाँ छी हम पीने? हम नहि जायब, हम जेबे ने करब। पीने छी तऽ जाउ अहाँ असगरते, हम नहि जायब आब। दू भाई बात सुन न, खैने नहीं छलिए से झौं चलि आयल रौदा में, बुझलही? चल चल न चल। तऽ केना बस अहाँ सीधा भऽ कऽ चल, बुझलियै ने? ओते दूरा चलि आयल छै तऽ कैला एना ओते दूरा करै छै? चलि आयल छी तखन आइए पीने छियै? कहू ने हमरा से। नहि छी झूठ पीने। केना बोलै छियै? कहाँ छी पीने? हाँ, मुँह अथी करियौ ने। आँय? गदैया गई, मुँह कते गन अहीं गोर फुट्टा, मुँहो धोइ छी कि नहि धोइ छी कहियो? धोइ छी की, सब दिन भोरे भोरे गुटका ला के बरस करै छी तऽ नहि भेलै? ठीक है, जाला तऽ जेबे करै छियै। आ देखिए, आन गाममे जाइ छी, बुझली ने? अपन घर रहे तऽ हम अहाँके सम्हार लै छी, मगर आन गाममे जाइ छी आ कुछो जे करबै तऽ हम कुछो नहि कहब। आ साउनके महीना है, मांस माछ ओ सही नहि खाइ हमरा घरमे कोइ। साउनमे भरे ही नहि। तऽ नहि मेहमान जे अबही तऽ नहि आनि दिहे। जाउ अहाँ, हम नहि जायब आब। सुन, नहि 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 खबै। नहि खबै ने? हाँ, तऽ चुपे चाप रह, बुझलियै ने? चुपे। खायके जे नाम लेली ने तऽ हम अहाँके देखायब। तऽ नहि कहै छी ने नहि खबै? हाँ, नहि खबै तऽ चलू ने। चलू ने तऽ, जाइते तऽ छी आब। ए गिरिया ना देख, ए ए देख साला करिकबे ढुलके लड़ै छै करी। हमरा भौजिए के फेवरेट है करिकवा, आ तू जे ढुलक जेबही ए ले भौजी तऽ सोझे गुस्सा हो जतै। देखियौ तऽ उज्जर करिकवा भरि हाथ रसगुल्ला जे लेके जबी हम भौजी लग, भौजी तऽ हमर सोझे खुश हो जतै। कते देर भऽ गेलै, बम बम कहलकै भौजी हम अहाँके लागि सनेस लऽ कऽ आयब, अखनी तलिक नहि एलैए। हम सनेसके पेड़ा तकै छी, कखनी लऽ कऽ एतै जे खेबै, बड मोन लागि आ, ये भौजी ये पकड़ू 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 पकड़ू, जल्दी पकड़ू पकड़ू। करिकवा उठा के खाओ ना, ऊपर से रस में हाथ धरी छी, नीचा दऽ के सब रस चुइस खाओ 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 भौजी, खाओ ना। आ ये तऽ पन्नीमे कैले नहि लऽ कऽ एलियै जे हाथेमे लऽ कऽ एलियै? अहाँके न मालूम हो, प्लास्टिक वाला चीज से हमरा सख्त नफरत बा। प्लास्टिक में हम खाइ छी कहियो लू नहीं धरू ना पहले हम तो हम अब बाबा हाथ धोए पड़ती रस से, रस हम हाथ। एहिमे कहाँ है रस? जबमे रस तऽ चुइ गेलै, आब कथी खैबै रस? तब रस केना चुजती भौजी? आरो रस के रसगुल्ला है, पकड़ के रखले हाँ, खाओ ना। एहिमे रस है? हाँ। ये बौआ, तऽ हम ई पहिले केना खा लू, अहूँ खाउ ने। ये भौजी, ये हम 5-7 पीस खैली है बुझली, आ हमरा ख्याल पड़ि गेल अहाँके, ले ले ले, खाओ खाओ। खयाल पड़ि गेल? अहाँ कहनिये छली सनेस लऽ कऽ आयब। करिकबा स्पेशल लायल छी अहाँ लागी, चापू पहिले। कते खाइ छी? कनि हाथ धो, हाथ धो। धो। क्या नाम टेस्ट ये भौजी? बड़ा नीक टेस्ट लगैया। आइयो ताजे ताजे बनेने छलैया। ताजा स्पेशल बनवा के लायल छी अहाँ ला तऽ। एना के मजा नहि अबैया, एना खाइ पड़तै। ताले हे कनि हम हाथ धो लै छियै भौजी। हे हे, बाप रे, रस से तऽ पूरे छुट्टी लागि जायत हाथ गोर में तऽ। कते टेस्टी है ये, इलायचियो के स्वाद अबै है। बाप रे, ओ हलवाई के एक बेर कहि दै छियै कि ओ हमरा ई रसगुल्ला खायके मन है, हमरा ला छेना बना के रखे, पूरे प्योर बना के रखे छी। प्योर बना के रखे ने, मन भरि गेल। भरि गेल कि ना? भरि गेल बा। एक दिन एहने हम एगो खा लू, बचि गेल, खाउ। हृदय चुरा गेल। हृदय जुड़ा गेल। एक दिन अहाँ लागी भौजी ऑर्डर देलियै, पोछे छी कला फेर हाथ धोइत न रहियै, रस भरि दे चुट्टी लगबते। ताले पोछि लै छियै तऽ धोइ लेबै साबुनसँ। लंगलत्ती। लंगलत्ती ऑर्डर दिएलियै? लंगलत्ती के ऑर्डर छी देले। हाँ। जेहने तैयारी करते न तेहने जाके बसिया न होई देबे। हने टटका टटकी खियायो अहाँके। होते आ खुआ कनि बेसी के धरा अयबै ओहिमे लंगलत्ती मे। मजा आ की जाते। करबै? सोझे कैला यहाँ बैठल छी रौदा में, चलू कनि पंखा में बैठे छी। आ चल। रसगुल्ला खा के गर्मी फूकि देलक हमरा। टंगरियो दुखाय लागल। टंगरी दुखाय लागल कहाँ? कते जल्दी छै बात हमे बुझै छियै, दुखाइ छै बात तऽ हमे बुझै छियै, अहाँ किया नहि गेलियै? पीबै तऽ छुटि जायत। दीदी, जीजा चलि गेल? हँ। हाँ। आब मेला देखा जाए अपना हाँ जाए देख होते कथी करै छी गे लजब घुमाब की होते टेंशन नहीं ला तू सब तोरो हम घुराबो लजब हमरा गांव में एला त हो चारू भर घुमा फिरा दिया होते हमहूँ लऽ जेबो। हाँ तोरे जोरे हम चलब की। बड़ सुंदर साइड सब हवा बढ़िया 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 छै ने दीदी? हाँ बड़ बढ़िया छै, चलू ना। चलू ना, हाँ कनी हम अबै छी साइड सबसे, कनी इमरजेंसी काम पड़ि गेलै, इहे बात कऽ के अबै छी। अहाँके कोन एहन इमरजेंसी काम पड़ि गेल? चलू ना। सब बात अहीं बुझबै, चलू ना। घर तऽ हम याद देखना ही छी, आब कते दूर है, चलू ना हम अयली 2 मिनट मात्र। केना साली जी? चलू ना अबै छी। गे दीदी बैग लऽ के जो ना जीजा, हमरा और जोरे खेलते अखन त। हाँ ठीक हो तो ले आना तो। तुरंत चलि आयब। हाँ तुरंत गेली आए। चलि अहाँ तू चलू, जल्दी। हम अहाँके पीछे लागल एली। तऽ केना है? बढ़िया छ ने तू? हाँ हमरा तऽ विश्वास नहि होइ छै तऽ तू एल। गोर लगै छै, गोर लगै छै। आय हो लगै छै। केहन छ तू? छोट सर के कोनो गोर लगतै? ई तऽ तू सब नहि गोर लगला तऽ हम नहि गोर लागू। लबाब दुनू कोई ढवा। हम कतऽ से दिया तोरा ढवा? तू एल ससुरार तऽ तू दह ना ढवा से ने खिबह ना। हाँ हाँ ठीके तऽ कहै छ, केहन छ कंजूसबा? देखो नहीं तू गोर लगला हमरा आ नहीं तू गोर लगला हमरा। गोर लागे वाला जमाने नहीं है। तो हम लागे लेलियो ने। टकला गोर लागला, हम कहले तोरा गोर लागे से गोर लागल ह। तो गोरो कहूँ पूछ के लगिए, चुपे चानी लाबा ढवा। 500 तू 500 तू आ नहीं 500 देबा त 250 तू 250 तू। कहतै 500 रुपया लाबा। 5 रुपया रहबे न करे हमरा लो, त हम तोरा से कत देबो? तो गोर केला लगेला है? हम सब कहलियो गोर लाग। त कत से देतो तोरा ढवा कह त? कत से लाब के दा, तूहू लाब के दा। आय कथी छौ? हां हमर कमाई छै से हम तोरा दे ढवा इनका। हां कमाई छा नहीं कमाई छा, हम किया नहीं गेलिए? गोर केला लगेला? 500 रुपया के नाम ले है बाप, जिंदगी में तो 500 देखने नहीं छे, आई 500 रुपया के नाम ले है। नहीं हमरा हम कत से देबा इनका तोरा ढवा से? ए त मेला देखे लागी नहीं छौ रखने? लाबा लाबा 100 रुपया लाबा लाबा ना। 100 रुपया हमर मेला देखला रखने छै कि तोरा देला छे रखने? हमर कथि लके देखबै मेला? गोर केला लगेलो तू सब कुछो लके देखाबै से हमरा मतलब नहीं, पहिने हमरा ढोवा लाबा। तो गोर लागलो से मतलब नहीं हमरा। आ ढोवा लैला की की माने है? बात नहीं बुझै छौ तू सब। 5000 रुपया निकाला। निकाला हमरा 10000। हम गोर लागेला कहलियो आय। त हमहूँ सब गोर लागेला कहलियो। तो दादा 50 रुपया, 50 रुपया। तू दादा हमरा संगे 500 रुपया मेला देखबै। हाँ तो तू एल तो तोरा दे के चाही नहीं। हाँ 25 रुपया दादा ना, 25 रुपया है संग में। नहीं 5 रुपया में देखो खाली रसगुल्ला लके एलो। कटहर लके जा। ढवा ने करी दिया रसगुल्ला खोज दिया रसबारी खोजने हवा। जाय ल सो ओहन बात नहीं बजाओ, तो के केला बजे छ? हां रस किसके बाज आय ढवा ने कवरी दे हवा, बीच में अब ये पटर पटर बजने हवा। कत से दियो तोरा? आ मुंह में अखुन तेम कपड़ा खोज देबो। हां कर फुटा के का बेटी तो मारबे करबे का चप्पल। ये अपना सब पैसा नहीं देलियन तब एना करे। कत से त बाप घर से दिया इनका ढवा नहीं रहते तब निर्लज्जा के लाजो नहीं लगे क्यों नहीं के से साइड सुन सब पैसा मांगे। खेल के खेल मारबे करबे चिन्ह। एकरा जोरा नहीं जाब गे मेला। नहीं जबे के आ जेते त मारबे करबे, भगाइए देबे मेला में से। कहलिए गहूम बेच देते 5 क्विंटल तो न होते की बेसी। इहे बात हमरा ये दिक लाग जाए तब तो बैठ के ठंडाई छी, यहाँ डोला दे छी पंखा त आ कथी पूछी छी तै पर ध्यान त हब ना, ठंडा लू भरि मन। ये बौआ बड नीक स्वच्छ हवा लगे है ई पंखा जे है त। हम त कथी कहै छियै, घरो में यह पंखा लगाओ आ रात कहाँ हमरा डोला देबे ना ना। घर में के लागे ऑटोमेटिक सिस्टम बनावे पड़ते बुझलिए भौजी। हाँ। त भरि रात हम वही लग डोलेबते रह पंखे। बौआ बड नीक हवा लगे छै, 2 मिनट और डोलाओ, हम ताले रिलैक्स करै छी। ये बात रहे ना के मिठाई खाइते बुझाय अहाँ के वोल्टेज जाय देलक, औंघी लागि गेल ना। आ ई न कि आब कनिका अहाँ के डोला दे त हमरो कनिका डोला देब, हमहूँ सुस्ता लेब। हाँ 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 डोला दै छी, आउ ना आउ आउ बैठू आउ आउ। गहूम दिया न कहली कथू न बेचबै की? बेचबै की बेचबै, हम कथी कहै छियै, ओ छठि दीपावली रहै छै ने ओहिमे बेच लेबै। भौजी घर अरे बौआ खुश रहू खुश रहू, आ मेहमान नहि या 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 आ छोड़ दियौ, छोड़ दियौ एके बंद कर न दियौ ओइसे बढ़िया। आया मेहमान एलै होय के दै छियै, खुश रहथिन खुश रहथिन मेहमान। खुशी रहो खुशी रहो खुशी रहो। आओ पंखा में बैठू मेहमान तलियो गर्मी में। ला हम अपने डोला दै छियै, पहिले चाय पानी नाश्ता पानी पूछू, पानी उनी दियौ। बैठू ना मेहमान बैठू ना, कैले चिरे छी पंखा के पत्ती सब तोड़ देबे मेहमान अहाँ। आब ते वहाँ तो मेहमान उपद्रवे मचबऽ लगलिया आँखि के पति तोड़ देलिया। हम तऽ कहलियै कि पानि दै लए जाइ छी लेकिन बुझाइ पानिओ नहि दिए। आगे तू ठंडा हो ना ठंडा न लेवई कनका। भैया होय पत्ता पत्ता नहीं तू सब हमरा न रह देबे घर में। ए सुन कला ले कला ले सब अब तो सामान तोरे लगित रहे छै हमरा। पंखा है ना ई एसी है। एसी हाँ ना ई पंखा। देखो न कते नीक हवा लगी। बात न बुझे छै त देखो त हवा लगी है। बौआ हे जलंग लती न नहीं हो जाओ मेहमान सब पूछ न ले चाय पानी सब के लाग त पहले लंगलती खिया दी। लाइव दियो ना जब ऑर्डर देन छै त लाइव दियो। अच्छा ठीक है बुझे ध्यान दियो के बौआ के बैग सब धरे ना घर में। धर बुआ धर हो के छोड़ दियो वो नहीं हो को छोड़ दियो। हवा कते नीक सब छावा लगे है। हम बेसी अथी ठंडा जाए कहूं। ए बेसी ठंडा जेबै। हाँ ओना आयुर्वेदिक पंखा ने बेसी ठंडा दै छै जल्दी ठंडा जाए आदमी। अच्छा बांध दै छै ताले हम सब अपने होते हैं। बौआ हम पानि लाबि दै छी। घर में सब पागले हव हैं दिमाग नाम के चीज ने पानि लाबि दै छी। ठीक है भौजी दिमाग नाम के चीज ने। हां आय घर में के पागल सुन बात बाजै छियै अहाँ के हम कथि करने छली रास्ते में समझेने छली ना कि जाके कोनो बदमस्ती नहीं करब बुझलिए ना। कि पंखा है कि गाय भैंसी के खियाए वाला घास है। भौजी के पंखा है सारी यो बुझाई हाथ में उतर भैया जति सबेरे नहीं ठंडा जी तो कनी पंखा छली त ऐसे जन हवा निकले छै। ऐसे जिखन हवा निकली वही तोरा यहाँ हमरा पागल लिखली मत हो पागल आई पागल छिबे छी हां की कहबे वाला कोनो बात ही नहीं। सोचे छले एगो हम ही कंजूस छी त हमरा से बड़के कंजूस छ हम हो के लिए से केउ पानि तानि पिया वाला गरम लागि गेल हब त आते आते लक नै कि यहाँ के चढ़ले मन पर दऽ जाता छौक लगले आता कतऽ हब चलि गेल नेपाल छोड़ दे नहीं की। देखियो जे संस्कार नहीं ओहि संस्कार पर रहू। हमरा आबऽ के नहीं मन छलै तैयो अहाँ लऽ कऽ जबरदस्ती एली कम से कम चुपचाप तऽ रहू। ठीक है चुपेचाप मेहमान मेहमान ठंडा पानी है। हाँ ठंडा पानी फ्रिज में के फ्रिज में के पानी हम सब नहीं पिए छे सर्दी लग जाए है। हाँ फ्रिज के लो फ्रिज ना हम सब कथी करे छे खैदा होए ना ओइ में प्लास्टर कर के ओइ में पानी स्टॉक कर के रखे छे। फ्रिजो से मस्त पानी रहे छे हमरा सब के पीबै पानी लाग दिया। नहीं पीबे नहीं पीबे ओन पानी नहीं पीबे हम बीमार पड़ जाए। नहीं नहीं हम सब कहां पड़े छे बीमार। पानी तो पियाए दिले कनी चायो पिया दू ना जाओ ना चाय लके आओ ना। नहीं नहीं मेहमान चाय नहीं पियो भैया गेल हा चाशनी लावे ला। हाँ ये भौजी सही बात क्या ठंडा ठंडा पियब। हाँ चाय पिए ना तो गैस बना दे है के तो हम सब चाय का सिस्टम हटा देना चाहिए घर से। हटा देना चाहिए भौजी गरम लगे गरम लगे। हाँ रुको रुको चला दे छी पंखा। कते नीक स्वच्छ हवा लगे ना। हाँ बहुते बढ़िया आनंद आवे ये मन तो हमरा होइत रहे रातो कही ल सूतू लेकिन बम जे डला देतियै त हम सुतती। कले सीलिंग पंखा नहीं हवा। सीलिंग पंखा सीलिंग पंखा है कि ए उ पंखा बाप रे बाप कते धाप फेकैत रहे छै पंखा में। बाते नहीं करू मेहमान हमरा त अल लागैत रहैया ई पंखा में नीमन हवा लगे। ये बौआ ये आयुर्वेदिक पंखा है देखियो आयुर्वेदिक पंखा का कमाल कनियो कैस के लगता है ए कते मस्त हवा जे तुम दियो ना सर हमरा देखै छी एने दिनो एने मेहमान पत्ती में जब मुंह सटबैला तो मुंह नहीं कटाई बच कनी गेल। साइडे से स्पीड चलत रहे ना। सारी हवा दे है कि हवा में अपने उड़ियाई है दे हवा की देखियो कते हवा दे है ये स्पीड करू स्पीड। हां हां जाय दियो 100 के बेजी। हां हां जाय देली 100 सार के एना के रहली कहले कि बड़का पीस बनई है से सलावत छोटका बना के ध देले साले के दोसर दिन ले लेती ढौआ हमरा से भरि मन मन जा गे कथी रहे छै खेलैत भरि दिन तू कथी लगे छै सुति रहे छै कहले ककरा छै छै हां झाड़ लेली। हां झाड़ लक जाय माटी लागलो नहीं रख ना पागल आदमी सब कहि के। और रुको ना भैया कथी दूरे से ना दूरे से कथी बोलू के कथी छै ओइ में किनका दान ये हमर बहिन अलिया। आ ओकर मेहमान आयल है। ओ था है जे तोर बहिन एला आ मेहमान आयल छ, ओइमे कथी छै मात्र कह न तू। ओकरे लागी ले जाइ छियै तऽ कैला कहियो तोरा। कथी कह लऽ जाइ न भैया। लंगलत्ती ले जाइ छियै। अते हमरा तोड़ के दादा अत दी। पहिले न मोहन हमर खबे न कलक, एकरे तोड़ के खिया दै छी, गिरथाइन बन के भगले गिर भगले। दादा न हमर खाली छै बोल। आ तोरा कहै छी तऽ न सुनै छै हमर बात। एगो दऽ देब तऽ आधा आधा लऽ लेबै। चौक पर जो न ढौआ लेके कनिका बिकाइ छै। हो ढौआ नहीं भैया, 1 सौ रुपया रखन छै, मेला देख जेबै तब खेब। हाँ तऽ ढौआ न हो ना, ढौआ न हो तऽ ऊपर मुँह ताक, ऊपर ऊपर से गिरती लंगलती मुँह खोल के आ कैले ना सीधे मुँहे में गिर जाओ। ऊपर से आदमी न रहते ठंडा ठंडा जाए हमर मेहमान गाड़ी देत हमरा। दादा न कहि कहा हम नहीं मांग। मारबे छोरी के न त हम सरसा नाच देबे, हाथ रहे छै जे बढ़ावित न मेहमान ले छी के तोरा सब लगे फिर देखल के जो केहन आदमी नहीं के गाय देबो न आबै करलक। छलियै देती हमरा तैला नहीं देलके, आब ओकरो देखा देबै हम। एकर मेहमान तऽ ढो मांगि के गेलै तऽ नहि देलियै, तऽ ओकरो से दुश्मनी आब कऽ लेलियै, आब एकरो से दुश्मनी करबै केला कि नहि देलकै ई। अपना आर घर अयतू ने कुछ मांगो तऽ तब कुछो नहीं देखा देबै, मारबे करबै, झाबे लग एकरा मारबै। जब एकोटा पसीना है मेहमान जम्मे सूख गेल। आयुर्वेदिक पंखा के कमाल है। कहाँ एली अभी तक चाशनी? अबैत होतै, अबैत होतै मेहमान, 5 मिनट और सबर करू। ए 5 मिनट 8 मिनट गर्मी के वजह से कनी धरू नहीं के लाउ ने पंखा हम डोलाबै छी। हाँ, दियौ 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 मेहमान के दियौ। लिअ मेहमान, गर्मे गर्मे एगो उठा लिअ। खाओ खाओ, बाप रे स्पेशल देखी छियै कथी एहन टेस्ट मिलत न मेहमान, खाओ। हम नहीं खाए। कैला? खाओ ना। कैला हमरा खाए? ई सब नहीं मन पड़ैया। देखिए बौआ, एते प्रेम से हलवाई से बनवा के ले लियो हुआ आ देखने मान तोर न खा कनिका खा के बुझबी तब न टेस्ट अहाँ जानबै। आय पागल छी हम, आय कि सनकल बुझाइ छी हम अहाँके? एहिमे जब लंगलती हेबे ने करी त हम कथी खबै? एहिमे लंगलती अहाँके नहि देखैया? आय एहिमे कथी है? लंगलती है कि ओनाहिते खाली है? मेहमान अहाँके नहि मालूम है। लिअ बौआ खाओ। खाओ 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 गे बौआ खाओ। खाओ। हमर बौआ कते निमन है, खाओ। आगे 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 खोट के गे तोरो दिमाग न खोट के कथी खाइ छी कि एगो सौंसे लेके खो नहीं एगो हमरा सुई रहे छै पीत लहरा देत ई सब तब। मीठ की खट्टा? मीठ लगे है। मीठ ओ धरबै ले छै। लिअ मेहमान। हे हम ई सब नहीं खाएब, भले हमरा 1 किलो मासु आन दू। ए मासु? हाँ मेहमान किनको दिमाग लगा के न बजै छी अहाँ। कोन महीना चलै छी? हाँ साउन में कहीं माछ खलके है? साउन में कहीं माछ खलके लोग न जान छी। सब आदमी बाबा भोलेनाथ के आस्था केते रखले है, जल ढारे जाइ छै भरि आदमी, आदमी बैस भरि महीना वैष्णव रहै छी बनल। हाँ हाँ तब के छी कथी बकुआ जी का लंगलत्ती खाओ ई माछ खाओ न अहीं लागी ले लिए। आ तऽ अहाँ सब नहीं खाइ छी तऽ हमरा ढवा दऽ दू न, हम भट्ठी में खाइ अबै छी। बाबू पूरे राक्षस बन गेल हबे ये भौजी। राक्षसे बुझा। हे चार बेटी तोरा भरि घर के लोग तऽ पागले हमरा बुझाइ हब। सनकल भेज दही रांची एकरा सबके सवेरे। ए हे बौआ हमरा समझाबे दे। अहाँ के एते दूर से चलि के आयल छी न, भूख लागल होय, एगो लंगलत्ती खाउ आ केना ने मूड चेंज होय। हाय बे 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 लंगलत्ती अति तब हम कब हमें कुछ होय में नहीं करत, हम कथी खाउ? कला से ना भरि भरि 5 5 गो लंगलत्ती लाची आ लंगलत्ती नहीं हिनका कांदे। एमे कथी है? कथी है एमे? लंगलत्ती सर देखी हम तऽ। खाइए, हम एकरा खाइए। कथी हो गेलै एकरा भूत न त लागि गेल। एगो एगो पता एगो में भौजी खावा। पता में भूर हिस्से देखाई मात्र। खुआ देल है कि न भौजी है? बहुते खुआ धरा देन छी बौआ, बड मीठ लगे। अगे न मान के मते गति न त खराब हो बहुत दिन से गे। ओ कथी कहियो ओकरा बारे में छोड़ा ना। आहा मन प्रसन्न भ गेल है खा के। आय मेहमान है कथी है में कथी कथी देखी त हाथों में नहीं पकड़ाई है। कहाँ कथी है में देखियो त हाथों में नहीं पकड़ाई है। देखे के भर हाथ रस लगा दो कोई त देर में त खा ले रहतिया चुट्टी सहरती एकरा हाथ पाप हाथ डुमाय में, हाथ डुमाय में धेलु हाथ मेहमान छुट्टी लगत। ए भौजी काहे कुछो लागल? कह के ये रस न देखाय छौ त तक लागल है। हम बुझ गेली है भौजी। ए भौजी, ए भौजी। हां यहाँ हम अब दुई एकरा खा लेब, नेमान न खते हमरा बुझाइ। हां हां अपने दुनू कोई खाइब रखै छी। तोर दीवार मोर मार के सब ओइमे सबके एक जगह कर दियो, अलगे अलगे छिटका के रहली रखले से सौनी है ओइमे सबके। लू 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 एके छिन नहीं। कहले भैया तो खा ला न किनका। हम खबी के तू सब पहले खैबे तब न हम खाएब। हम खा लिएगा। अच्छा सुन न कथी कहै छियौ। हां बजन। कोनो काम से लेह कि केना? हो भैया काम कथी रहतै, ई कोरही बात जबरदस्ती हमरा ल के आइ। आबक नहीं मन छलै एको रति नहीं। ए घूमे के मन रहल होतै। हां मेहमान हम तऽ कहै छी कहै छी हम नहि खायब ओहिमे नहि किछु होइत हम की खाब ओहिमे से आइ ए बेसी जे छटपटा तऽ जबरदस्तियो मुंह में कोचब हम नमान है आइ हट हम घुमि के आबै कनि छी के खा लियो ना तऽ ए घुमि के आबै छी तऽ आइ तऽ खायब नहि हम ओहिमे कुछो रहतै तब ने खेबै तऽ खैली हमरा के खैली तऽ केना यौ, तू सब तऽ पागल छै पागल सनकल भने आयल छी नमहान बुझली हाँ तऽ पूरे कमजोर छी नजरो सब न काम करियो देखियौ तऽ एते 5 गो 7 गो लंगलती में सेहो न सुझाइ अहाँके ले चलब हम अहाँके चेक करबा झड़बा उड़बा के ठीक एकरा सही कतौ बात कहै छी कतौ भैया। समा गेल हो नमहान के देह न तऽ आगू में के सामान न देखत भौजी हँ बुझाइ सर हम पागल छी कि ई सब सही में में लंगलती देखाइ है आया तऽ देखाइ नहि एगो हम खैबो कलियै कते मीठ लगे अब हमरा पूरे विश्वास हो गेलो बौआ एकरा कोनो मनुष्य देवा हो जतले अबै छी। न तऽ आगू में के सामान न अबै दे छी सके आबै छी मेहमान चलि गेलै मेहमान जा तू चाय दे एगो हमरा खाइ बहन खो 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 एहन लंगलत्ती भले साला साइज ही छोट कर दिले भौजी लेकिन टेस्ट न मिले क्या लगे क्या मस्त हमरा खुआ खा के तऽ बड़ निमन खुआ के वो बड़ी शान के सुन ना जिलेबी दिया कह के लिखल नमान रहबे करते जिलेबी परवा दितिए भैया आब रह दहो जिलेबी तिलेबी नहि आनो नहीं नहीं आए। नहि छोड़ि दियौ ई हम खा लेबै ठीक भौजी अहाँ खा लेब चल चल बुआ चल चल कोनो काम ताम करै छी खा लेब दूगो पीस रह गेली तऽ बोलू अकेले खा लेब अहाँके देब कनि राखू किनका राखू गप ऐठाते ए गे बेग कैलाश बरा पर धरे छै बाबू बाबू कहता कि लंगलती खा लंगलती खा सर ओहिमे लंगलती हेबे नहि करी तऽ हम कथी खबे कहता आ हमर घरवाली की है 4-5 गो ओहिमे लंगलती खाउ ना खुआ धैली ओहिमे बड़ी मीठ लगी रे बहिन सर कनि खेला तऽ हमहूँ कन्फ्यूज भऽ गेल छली अब कि ओहिमे लंगलती है कि नहि है कि हमरे नहि देखाइ हब सर हमरे भरम लागि गेल हब ओहिमे तऽ लंगलती हेबे नहि करी तऽ हम की खबे हमरा की देखतै कहता सर बेटी सब पागल भऽ गेली सुनै गेली हमर घरो वाली आउ भौजाइयो सेहो आउ सार तारो पागले है साफ मूर्ख है जाइ छी घरे तब ओकरा देखबे हम लंगलती है कि ओहिमे कथी छै हमरा कन्फ्यूज कऽ देलक फूल ए ए सर ए कंजूस खानदान के सर भीख मंगा सब अरेगा ई तऽ नमहान है ए गे बौआ गे ए गे मंतोरिया सर से पागल गे दौड़ दौड़ गे नमहान के मनुष्य देवा धैले हो गे ए सर हमरा के मन से देवा था देख बड़ा छटपट आबै छै गे ए पकड़ के टाइट से ए सर तू ने बात पूछ से कि हम दारू पी के आयल छी ये भौजी ये पोरो के डंटी लेके दौड़ू नमहान के मनुष्य देवा जतलक ये सर ए ये भौजी ए ये पोरो के डंटी लेके आओ जल्दी ये सर हमर झेप ये जल्दी आओ ए बाप रे बाप ए आहा दौड़िए भौजी ये या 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 कान में ये भौजी क्यों नहीं कि हम दारू पी कान में दियो जहां तक जाय छी तहाँ दारू तक पी ले छी भाई दियो सब दियो जहां तक जा लगे रहली कान में तहाँ तक मनुष्य देबे अहाँके देब जल्दी धरो पागल कर मार दे देबै सब आ तैयो न धरतै मार देबै कान में धरू न कान में ए साहब दियो जहां तक जाय छी तहाँ तक दियो दियो नमान नमान कतू सुनाइया आय सुनाइया कतू हमर तऽ मरि गेलियो फौजी भेलैया निकालू निकालू केते जाय देले छियै एके बेरी बाबा ओ बाबा देखी तऽ एते गेल छलिया डेढ़ हाथ एक हाथ के मनुष्य देवा धरू धरू ओते हम दारू पीने छलियै ठीक भेलियै सब नशा हमरा 2 मिनट में उतारि देलक रुकू ना हे सनकल छी अहाँ सब चलै ना कहै ठीक करै छी अहाँके अहाँ सब रांची जाय वाला आदमी छै अहाँ तारो पागल छै हे केहन पागल बता जोरे छी बे घर में छी पैदल लड़े नहीं देख लग क्या रुकू ना हे कुछो ना हमरा भेल बे हम दारू चले पीने छोड़ू हमें हे चार बेर फूके पर बैग लग क्या देख बैग लग क्या बैग लग हे हे बाप रे कते तगड़ा मनुष्य देवा हे हे हमरा ना कुछ भेलै हे ओ बाबू फुकलियै फुक दियौ कहू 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 जीवा कहू कहू जीवा उड़ गेल अच्छा उतरि गेलै बुझाइ ई सब से नहीं गेलै हमरो सनका देत रुकू रुकू न कनी देख तू आँख देखे तू ना हाँ रुकू ना आँख देखे तू कथू हो जाता भी ना का भौजी आइ मेहमान के कथी भऽ जाए गे ये कहिया से ना होइ छै एकरा के कहिया से ना होइ छै पहिले न रहले हमरा कहैत न आ कथू जे होतौ तऽ हमरा न कहिए जाय के आओ जाय के आओ नहीं जाब जाओ ना सन्ने के जाबे आओ कोन बाप घर से इलाज करबे आय कोन बाप घर से इलाज कर ठीक है चल चल नहीं रही सब पता है शंकर आदमी है चलि गेली मेहमान आँय हमरा बुझाय कि मिर्गी तिर्गी अबै है कि पागल है मेहमान शिक्षा खराब कर लेले सीधा खराब कर ले शिक्षा खराब कर लेले है जब हमरा कहलक माउस दारू साउंड में चाही हाँ। कहू तो कहाँ तक एक राक्षसी विचार है पहुँच गए हाँ नहीं पोरो के डंडी करती कान में तो नहीं एकरा ठीक होते चाँपि देले है एकरा हमरा न बुझाइए बेसी दिन जियत कोनो बढ़िया के हम धामी के कह के एकरा ठीक करबा नहि तऽ हमरा बहिन के बहुत दुख होइत हाँ हाँ बुआ बड़ दुख होतै ओकरा देखबैये पड़तै चलू अखनी घरे चलि गेलै बुझाइ पिता सबके नहि ई जभिये लंगलती न खैलक न भौजी हाँ। तभिये डाउट मारलक कि एकरा कतौ पैसा नहीं देले फोने पर बातचीत करब कहियो बुआ से आ तब धामिया के लऽ कऽ झरवा सुनवा देब घर आ हम रहलियै ने थाकि गेल अहाँके ने पकड़े आयल जे भगलियै बौआ ने हम आब हम कते पकड़ सकिए चलू ने हे लंगलती दूगो हे खा लै छी अहाँ खाउ ताले कनिका हम आ चलू ठंडा ने। हम पहिले तऽ ठंडा चलू ने ओतऽ की कहै छै आयुर्वेदिक पंखामे ठंडा ले सार बेटी ओकरा सब लागल तहु पागल छले भऽ गेल आय अहाँके 20 चोटी समझली कि नहीं जाओ नहीं जाओ तो हमर बात मानबे नहीं केलियै अहाँ 20 चोटी 30 चोटी हमरा समझबिया आ उ सब जे एना पागल लेखा करिए सरकार ओकरा कुछ नहीं कहे आय उ सब नहीं खर्चा बचबा दुआर ओना करे बुझलियै नहीं उ सब खर्चा करऽ नहीं जाने है के हमरा सबके गांव में एना करू तो तुरंत गांव के लोग फोन कर देते कथी पागल भऽ गेलै तुरंत एकरा रांची लऽ जेतै पागल खाना में धऽ देतै अहाँ कोनो कम छियै से चलू ना हम छी पागल तू छै पागल आय हम छी पागल कहत सनका देने छल केंका कला दारू पी के आयल छी तऽ की मन सुदेवा लागि गेल हो बाउ बाउ आदमियों के मारि देत सब झाप हमरा उतारि अहाँ दे एना करबे करै छल तऽ हमहूँ कहै छल मनुष्य देवल ले गेली हमर घर वाला के मन सुदेवा लागि गेल एने सुन न कथी के छियो उ जे लंगलत्ती खेलिय तऽ केहन लगलो खाइमे साँचे के छलिय साँचे खेले छल तऽ मीठ लागै छलै खोआ दायल छलै मीठ लागे छलिय मीठ लागे छलू हाँ मीठ लागै छलै कि बजते छै तैयो तैयो बजते छै आइ कहत ओ एते टा के पता चले घास घूस के कह तोड़ तार के आनि के ओहिमे लटका देने आ एने ना झुलबिया की पंखा है कहत छलै पंखा की हवा लगे छला हवा लगे छला से के हवा आबै छलै ले खुआ ऐसी के हवा ले खुआ खुआ ना उ ने पंखा छलै ने उ लंगलत्ती छलै उ सब ने बहुते कंजूस है से उ सब ओना करै छलै हमर बात पर विश्वास करू ना हम उहे द्वार कहै छलियै नहि कि हम नहि जायब तऽ नहि जायब तऽ अहाँ लगलियै हमरा जबरदस्ती अभी तऽ उनटा ले हमरे मारै छी आब कथी सोचि के हम गेल छलियै कि जायब ससुरारि में मांस खायब दारू पियब चिलपरा में ये सुतब परब मजा करब सारे सब तऽ पागले कऽ देत हो बाप चल चल गाँव से चल ओना सनिक जेबे जल्दी चल एगो बात सुन हम ओते दारू पीने छलियै जीवन में कहियो नहि छलियै ओते दारू पीने तते दारू पी के हम गेल छलियै घरे आ तब हमरा की मन सुदेवा लागि गेल है 500 के दारू छलै पीने 500 के हाँ तोरा लगतू 1000 रुपया घरे नहीं जे देली तू 1000 रुपया घरे ते तोरा हम बत्ती लेखा उधार बनो तो चल तू घरे आई